2024क लोकसभा चुनावमे भारतीय जनता पार्टीके सत्तासँ बाहर करबाक लेल विपक्षी दल एकजुट भऽ गेल अछि। अगिला साल होबयवला लोकसभा चुनावमे भाजपाके जोरदार टक्कर देबय लेल 26टा विपक्षी दल सेहो इंडिया नामसँ गठबंधनक घोषणा कयलक अछि। आब सभक नजर एहि पर अछि जे नवका विपक्षी गठबंधनक अध्यक्ष के हैत। से एहि वीडियोमे इएह खबर सविस्तार कहब, मुदा ताहिसँ पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी राशि। बैंगलोर में आयोजित एकटा बैसार में राष्ट्रीय जनता दलक अध्यक्ष लालू प्रसाद यादव कहलनि जे सबसँ पैघ विपक्षी पार्टीक रूप में महागठबंधन इंडियाक अध्यक्ष कांग्रेस पार्टीसँ हेबाक चाही। जनतब दी जे सोनिया गांधी साफ कऽ देने छथि जे हुनका महागठबंधनक अध्यक्ष पदमे कोनो रुचि नहि छनि। सोनिया गांधीक एहि फैसलाक बाद एक बेर फेरसँ विपक्षी गठबंधन इंडियाक चर्चा तेज भऽ गेल अछि। कांग्रेस सूत्रक अनुसार सोनिया गांधीक एहि फैसलाकेँ राजनीतिक सेनानिवृत्ति नहि मानल जेबाक चाही। अस्वस्थताक कारण सोनिया गांधी किछु समयसँ सक्रिय राजनीतिसँ ब्रेक लेबाक फैसला केने छथि। एहन स्थितिमे आब उम्मीद अछि जे कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गेकेँ इंडियाक अध्यक्ष बनायल जा सकैत छनि। ओना विपक्षी गठबंधन इंडियाक पहिल संयोजकक संबंधमे बहुत रास नाम चर्चा पर छथि। विपक्षमे एहन कतेक रास चेहरा छथि जे सोझाँ आबि रहल अछि, मुदा ताहि पर सहमत भेनाइ कठिन बुझाइत अछि। मुंबईमे होबयवला विपक्षक तेसर बैसारसँ पहिले जँ संयोजकक नाम देखल जाय तऽ सबसँ पहिल दिमागमे नाम अबैत अछि बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमारके। नीतीश कुमार पहिल बैसारक संयोजक छलाह जे पटनामे भेल छल। नीतीशक संगे पश्चिम बंगालक सीएम आ तृणमूल कांग्रेसक नेता ममता बनर्जीके सेहो बड़का नाम मानल जा सकैत छै। एतबे नहि, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टीक नेता शरद पवार, वामपंथी नेता सीतारमण येचुरीक नाम पर सेहो चर्चा भऽ रहल अछि। आब देखबाक ई अछि जे मुंबईमे होबयवला बैसारमे केकर नाम पर मोहर लागत। विपक्षी गठबंधन इंडियाक पहिल संयोजकक लेल नीतीश कुमार आ ममता बनर्जीक नाम शीर्ष पर ट्रेंड भऽ सकैत छथि। मुदा एहन बहुत रास नेता छथि जिनका नजरअंदाज नहि कयल जा सकैत अछि। चाहे राष्ट्रीय जनता दलक प्रमुख लालू प्रसाद यादवक गप करी या समाजवादी पार्टीक प्रमुख अखिलेश यादवक, ई दुनू नाम सेहो विपक्षक पैघ चेहरा छथि। अहाँ सबके की लागैत अछि, के भऽ सकैत छथि इंडियाक अध्यक्ष? से नीचा कमेंट बॉक्समे लिख कऽ पठाबी। एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछासँ सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।